बेटा पड़तै। की जाने गेलियै, हमर ससुर हमरा से किया नहि खुश रहै छथिन? आँय? एक एक ठाम दुखछल रही तऽ दोसर ठाम नीक लोग भेटल तऽ बियाह कऽ लेली। आब की करियै? एतऽ तऽ घरवला किछो नहि कहै छै आ बुढ़बे हमरा भगाबऽके छै। खाना घर वाला केना किछु कहत? केना घर वाला कहत? आँय, घर वाला के तऽ पता नहि। हम तऽ बुझै छलियै जे हमरा सबके मिथिलाञ्चलेमे नून पढ़ि कऽ खियबै छै, दिल्ली कलकत्ता बम्बईमे सेहो नून पढ़ि कऽ खियबै छै, ई हमरा नहि बुझल छल। एहिमे आँय? नून पढ़ाबऽके नून कोन पढ़ि कऽ बात? हमरा बेटाके खियेलियै। आँय, एकटा सएसँ अहाँके मन नहि भरल तऽ हमरा बेटाके अहाँ नून तून पढ़ा कऽ, आँय, ओकरा पटिया लेलियै। एना ठीक किया छै, बजै अहाँ छथिन बियाह बाप? केलहुँ हमरा ओ बेटा। पागल रहै, बौआ गेलै, कतहु चलि गेलै तऽ हम बच्चा लेके घिरी अच्छा। करितियै, दुख करितियै? हँ, तऽ एकटाके तऽ पागल बना देलियै तऽ ओ भागि गेलै, आब हमरा बेटाके पागल बना देबै? हमरा एकटा दर दुनिआँमे कते मंगला चंगलासँ भगवान एगो बेटा देलक। ए, लाज शरम अहाँके नहि भेल? ए, कते कुहकै छी हम। हिनकर बेटा- समाजमे हमर की इज्जत, सब इज्जत प्रतिष्ठा हमर जा रहल अछि। हिनकर बेटा हमरा अपनलकै तऽ ने हम एलियै। बच्चा सहिते हमरा अपनेलखिन तऽ हम एलियै एतऽ, नहि तऽ नहि अयतियै। ओतै डूब अहाँ धस गेलै। अहाँ एको बेर कहलियै? बहुत समझेने रहियै। हैं, एको बेर कहलियै जे अहाँ अपना बापसँ बजा कऽ पहिने हमरा गप करा दिअ, बादमे भऽ सकै छै अहाँके बाप माय, अहाँके समाज हमरा स्वीकारत कि नहि? ओ तऽ कहलखिन कि हम अपना घरके गार्जियन हमही छी, हमर बाबू कहियो नहि इनकार कऽ सकै छथिन। आ घरके गार्जियन हमर छौड़ा छै? हैं, छौड़ा जे कहतै, छौड़ा जे कहतै से जे हइ से विश्वास कऽ लेबै? हैं, समाजमे थूथू भेल तऽ ओहि छौड़ाके, छोट जे बच्चा छल हँ, तकरा एहिठामसँ हटा देलियै। तऽ जहिना ओकरा हटा देलियै, अहाँ कहिया जायब? अहाँ हटू। हम कतऽ जेबै एतऽ से? ए, नहि जेबै? नहि जेबै? हैं? नहि जेबै? हैं? नहि, नहि जेबै? एम्हर, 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 हैं? हमरा बेटाके जिंदगी, हमर जिंदगी बर्बाद कऽ कऽ राखि देलक आ नहि जेबै? ए, हम ओहन एहन बाप नहि छी। हँ, हमरा सामनेमे हमर बेटा अयतै ने तऽ ओकरो कुटी कुटी काटबै। हँ, एहन बेटासँ जे इज्जत प्रतिष्ठा समाजमे नहि राखै, एहि बेटाके लऽ कऽ की हेतै? है तऽ जब हम बेटेके त्यागि देलियै, हम बेटाके सब दिनके लेल त्यागि तऽ देलियै। बेटा छोड़ के गेलै ने हमरा, तऽ कहऽ के चाही ने कि लऽ के जो संग। ओ तऽ समाज दुआरे ने। आब समाजो कहै छै, हैं, कोन जातिके छै, नहि छै, कोन कुल खानदानके छै, नहि छै, के छै। हँ, एकरा कहुना निकाल। अहाँ जे निकलि जेबै ने तऽ समाजके मर्जीसँ हम अपन बेटाके दोसर बियाह करबै। से अखन अहाँ एहिठामसँ निकलू। हम कतऽ जेबै? नहि जेबै? सबसे नीक बेटाके बजाबत, हमरा संगे लगा देत। किया? दिल्ली कलकत्ता बम्बई रहै छियै, ऐं, अहाँके नहि बुझल अइ? एहिठाम स्टेशन पर जेबै, रुपैआ दै छी, टिकट कटा लेबै, सीधे दिल्ली चलि जायब, ओकरा लग, ओकरा लग चलि जायब। एहिठाम नहि। चलू, निकलू। हम असगर कतहु नहि जेबै। अहाँ कतहु जाउ, अहाँ जेबै हमर आ हमरा समाजके सबके मन भरि जेतै। हँ, ताकि हम अपना बेटाके दोसर बियाह करब। निकल, निकल, नहि तऽ निकल, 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 निकल एहिठामसँ, निकल ना। अब कतऽ जेबै? कतहु नहि जेबै। तो कतहु जा, हमरा ओहिसँ नहि लेना देना। मरै लए जा, गाड़ीमे कटि कऽ जा, माय बाप लग जा, हैं, जतऽ जाके छ ततऽ जा, लेकिन हमरा घरमे नहि, हमरा बकैस निकल। बाप रे, की की अरमान देखने छलहुँ, की की अरमान! बेटाके बियाह करब, हैं, घटकैती सब अबै छल। हँ कक्का, बेटाके बियाह के चाहिए ने। बेटाके तऽ जे बियाह तू मौगी से बाल नहि, बच्चा नहि। मौगी से किया बियाह करै छी? हे, आ तू की केलहक? हाँ, कि हमरे गलती रहे? तोरा गलती जबरदस्ती नहि। तऽ हम चलि आँय? एलियै। तोरा लग जे अबै छल तऽ दूध कारलहक किया नहि? तऽ तू तऽ बुझलक जे आ एकटा सैं जे भगल तोहर, हैं, तोरे कुलक्षणीपन के कारण। हाँ, ई हैं? देखऽ गेल। हाँ, ओहि कुलक्षणीपन के कारण गता भता नहि हेतै ओ। हाँ, जे अपना बच्चा के हम गलत रही तऽ अकरो छोड़ के चलि गेल रहितियै। अब वो- एते इनका से मारपीट हम खेबे नहीं करतियै। हाँ, अखन कहाँ खेला, अखन मारि पीट कहाँ खेला? हगे, कहाँ कहाँ खेला, कहाँ खेला, कहाँ खेला? हैं? हम उम्हर से आबी ओहिसँ पहिने निकलि जा, नहि तऽ कुट्टी कुट्टी काटि देबह आ नहि तऽ एहिठाम फसरी लगा कऽ आ कतहु नदी तदीमे फेंक देबह। एखन बाढ़ि ताढ़ि आयल छै, बरसातके समय छै, कतहु बहि कऽ चलि जेबै। छौड़ाके तऽ किछु कहि देबै हम। बेटा बियाह कऽ के लऽ ले, एकरा भारी लगै छै। जाइ छियै खेत देखै लए, सबटा घास बाहिनी सब सबटा छील लेलकै। काका, हँ। कतऽ जाइ छथिन? कतऽ जाइ छी? कनि खेत तेत दिस जाइ छी। खेत दिसन? हँ। की? एगो बात कहत, हिनकर बेटा जे ई बिहलकी मौगी के उठा कऽ लऽ अनलकन आ एगो एकरा बच्चो छलै, से पहिले कहत, ई नीक लागै छनि हिनका? हँ, ई गाँव घरमे बड़ नीक काम केलकन बेटा हिनकर? हँ, से कहत ने पहिले बेटा के। हमरा एकटा चीज बताब, तोरा करेज किया फटै छौ? हमरा किया करेज फाटत? तोरा करेज किया? तोहर बेटा छ? हमर बेटा किया रहत? अगर हमर बेटा रहतै ने एहन काज करतै तऽ हम काटि कऽ गाड़ि देतै दुखंडी कऽ, बुझलखिन? कहऽ में आ करऽ में बड़ फर्क छै, बुझलक ना? हँ, दोसर के खिधौस करनाइ जे छै ने, आइ काल्हि बड़ आसान बात भऽ गेल छै। अच्छा। हैं, तोरो बेटा बाहर काज करऽ गेल छ ने? हाँ। हैं, आ कोनो मौगी के उठा के आनि लेता? हमर मौगी किया? हैं? हमर बेटा किया मौगी के उठा के? ए, फेर भाषण चुप नहि रह। करत। हमर बेटा पढ़ै लए गेल या। पढ़ै लए गेल या। हिनका बेटा के छोड़ हैं? के पैकारी करै छै। ए। बुझलखिन? कऽ सकै छ, सोचहक। सकै अगर छै। कऽ लेता तऽ की अगर करबह? कऽ लेता, गाँव हैं? घर में हैं? बेसंस्कारहीन करै छथि, बुझलियै? हैं? बेटा गाँव अनलकन, घर के सभक बेटा ठेकादार कथी कहीं ठीका के। लेने छियै? कथी ठीका लेने ठीका छियै? लेने लेबै छियै। ने ठीका? हैं? आ, अहाँके अखन लीला अरे करबै, बेटा गाममे तऽ हमर करत गेल लोक। छलै। अन्याय करबै तऽ करऽ देत। हमर बेटा कमाइ लए गेल छलै, अगर ओकरा पसन्द कऽ लेलकै, आनिए लेलकै घरमे, पसन्द हैं? कऽ लेलकै। तऽ तोरा पेटमे दर्द किया होइ छौ? हमरा किया हैं? दर्द है? दर्द तऽ होइया हैं? अहाँके। नहि नहि, खवाइ तऽ तोहर छियै घर अहाँ, ओहि से टोल खाउ मे, ने पहिले। हमर घर एहि टोल मे, आ एहिठाम से पड़ै सीधे तऽ छै डायरेक्ट गाँव घुसि पर। गेला। पड़ै हैं? छै सबटा, समाजे में पड़ै छै। हाँ। समाजे पर पड़ै मुखिया छै जी छी सबटा। गाम के, के? सरपंच हाँ, जी, हाँ, रहब हैं? ने। प्रणाम। अपना प्रणाम करै छी, खुश रहू। कहलकै जे- प्रणाम करै छी तऽ बुझलियै? हाँ, तहिना अपना मुँह बंद मुँह केने पर, रहू। अपना सब कुछ पर बनल छियै, अपना सब इज्जत कुछ पर बनल प्रतिष्ठा छियै। पर क्रेडिट बाप बनेने रे छियै बाप। तखन, एह, बुझलियै गाम ने? के एना ए, नहि। देखियौ गाम के छाती मुखिया जी फटै सरपंच साहब छनि। छथिन। जे ओदारै हाँ। छनि, कहलकै सब करम कऽ भऽ गेल, सब बीबी करम चलला कऽ लेलक। हद पर, से हद पर अभियो ने छुटलन। हद अपन पर करम गेलै। नहि देखलक। आँय? कथी करम आँय? देखलियै? कथी आँय? करम देखलियै? की तकरा एना देखलियै से ओहि कहू समय ने तऽ। एना के झपने आँय? रहै छल। किया झाँपब एना कऽ? किया झाँपब? हमर टेढ़े नहि काका, यऽ तऽ हम झाँपब आँय? किया? बेटा हमर आँय? कऽ लेलकै। बेटा हमर जेना कऽ लेलकै। हिनका बड़ ककरो नीक सँ बेटा कऽ लेलकै। काज केने छनि हे। नहि नहि, जेना बाबा तोरा बाबा ककरो सँ कऽ कहत, लेलकौ। बाबा बाबा आँय? कहत बाबा पोता बाबा जे अछि कहत ने, नहि, तऽ बाबा आँय? बाबा तऽ बेटा जनमायल बेटा के जनमल छै, घर कहबे आ कर। जनमायल बेटा के बेटा जन्म- ककरो हँ। ककरो नसीब होइ छै। बेटा बाप के रे जनमल छै तऽ बाप। कहबे करतै। हँ, बेटा के जनमल हँ, नहि, आ तऽ अनेरुआ अहूँ- जनमल यऽ। अहूँके काकी अनेरुआ काकी जनमल। अहूँके दादी हमरा दादी किया हम कहत? अहूँके हमरा कहत। किया कहत? हँ। हमरा किया कहत? अहाँके दादा कहत, अखन बुझलियै नानी ने? गाम गेल छै, के? एतै नानी ना, गाम गेल हमरा छै। आयब। तऽ हँ, अनेरुआ कहत की? अनेरुआ हँ, पोता कहत लगा की? अनेरुआ बोलै हैया छै। दादी जाइ छौ, हैया दादी जाइ छौ। हमरा किया दादी दादी, दादी, कहत? हमरा किया लड़ू लऽ दादी कऽ कहत? एबै। हम किया लड़ू? अगला दिन आगि नहि। ढारि देब, बल ढारि देब। धो हमरा छी कहना नहि अहाँके धोछा हँ। बुढ़वा के, अहाँके बुढ़ौरा के, अहाँके चुगल रतन खोरी मरकी बा फल्लाँ के तोरा घर में ना होइ छै, चिल्लाँ के घर में ना होइ छै। आब जे दोसर दिन कहला तऽ हम खचरिए देबऽ हम। अहाँके तऽ कोनो बात कहै छी तऽ मानै लए तैयारे नहि रहै छी। कहलियै, हम लास्ट बेर कहै छी अहाँके, हमरा एतऽसँ लऽ चलू। अहाँ अपना अयली आँय, अहाँ अपने अयली तब ने अहाँके अहाँके संगे हम एतऽ तक अयली। ओ बच्चा लऽ के अपने अयली आ एतऽ अहाँके बाबू कहैए कि तो निकलि जो घरसँ, कतहु डूब जो, धसि जो, मरि जो, जे हम बेटाके हम बियाह करब। इएह रहै तऽ अहाँ किया हमरा अनलियै देखियौ। एतऽ? बतिया छी। हँ, अहाँ किछु नहि कहै छी, लेकिन अहाँके बाबू हमरा नाको चढ़ि केले छथि, सब दिन हमरा ककरा मारै से छथि, बतियाइ पीटै छथि। छियै? ठीक छै, राखू। हँ ठीक, घरवाला से बतियाइ छी, ककरा से बतियौ? कथी कहै छियै घरवाला के? गिंजन होइ छै से कहै छी, आरो की कहबै? गिंजन होइ छै। एक तऽ लोकके भागो नसीब आदमीके अपन काज करै छै, बुझलियै ने? कहबै जे अङ्गनामे अयला तऽ कहै लए अयला, से कहू पहिले। लेकिन अहाँ अपन गलती अपने खुद केने छी बुझलियै एहन सुन्दर घरवला रहए ओकरा छोड़ि देलियै आ ई एहिठिन एली गंजन सुनै लए एहन बेटा अछि तऽ सोन घरवला- सन के तऽ बेटा के छोड़ि देलहुँ से पहिले कहू बेटा के कहाँ छोड़ली बेटा तऽ हमरा माय लग छी तऽ माय अलग छै ने बेटा बेटा कोनो एतऽ नहि आयल रहै छै बेटा लऽ के हमरा मनसा अपने ले रहै ने अरे तऽ बेटा घर वाला लऽ जँ हमर पागल भऽ गेल बौआ नहि ढल 2-3 साल इंतजार केलियै तऽ जाके मायके कहलियै जे एकटा लड़का छै कंपनीमे काज करै छी संगे तऽ कहलकै कि हम तोरा बच्चा लऽ के अपनो अबौ आ तब बच्चा लऽ के एतऽ हमरा लऽ आयल बियाह कऽ के आ ई बुढ़बा एक दिन हमरा बेटाके मारऽके कोशिश केलक तऽ हम माय लग भेज देली बेटाके आब हमरा पर भिड़ल है हमर कोन गलती हमरा तऽ ओहू मनसासँ सुख नहि भेल आ एकरो से बुझाइए हमरा मौते लिखल यऽ तऽ उएह जब मौत लिखल छै आ बुझै छियै आ अहाँ जे एहि गाममे एलियै हन तऽ आब सब कहै छै जे हमहूँ एनाहिते बिहलकिएके उठा उठा कऽ अनबो कुमरकीसँ बियाहे नहि करबो से पहिले कतहु जतै ततै बियाह हमहूँ कऽ लेबो सभक माय बापके शौख मनोरथ जरतै से कहू पहिले सबके रिक्स हम थोड़ी आँय? लेने छियै सबके रिक्स नहि लेने छियै सब लेकिन छौड़ी के एहने देखियौ दिन थोड़ी भेल होतै जे अरे एकटा मनसा से सुख नहि भेल होतै तऽ देखियौ दोसर से एना केना नहि होतै होइ छै बुझलियै गाम घरमे नीक चीजके शौख नहि लागै छै लेकिन खराब चीजके सब चीजके सबके अहाँ शौख की लागै छै पूरा गाँव कहलियै बीमारी इएह फैल जाइ कहलियै छै कि ससुर अहाँके आँय? दशा करियै तऽ बड नीक करैया ससुर ससुर तऽ अखनो हमरा से लड़ल है दशा कथी करे है नहि करैया से से पहिले कहू बुढ़वा तऽ सिंह फूटल यऽ बुढ़वा के बुझलियै बुढ़वा अहाँके दशा करैया दोहर संगे अहाँके पक्ष लऽ कऽ लड़ाइ करैया अहाँके तऽ झपबे करैया कि ने ससुर छी अहाँके कि दोसर के भऽ जेतै से कहू पहिले आँय भले ओ दोसर जगह शिकायते करतियै हमर हिनाइए करतियै लेकिन हमरा संगे एहन दुर्व्यवहार नहि करे से अच्छा वएह बुझियौ अहाँ कहै छियै मारै पीटैया लेकिन ई जे गाम घरमे बुढ़वा 10 लोक लगमे जाइ छै आ 10 लोकसँ ढूसि लड़ै छै से बुढ़वा नीक काज करै छै तऽ ई अहाँ नीक काम केलियै से कहू ने पहिले गाममे तऽ बीमारी फैला देलियै सौंसे आबि कऽ अहाँ से कहू पहिले अहाँके जाइके छलै तऽ दोसर गाम जैती दोसर छोड़ा मर्दबा से बियाह कऽ लैती से कहू दोसरे गाम जेती हिनका बेटा से तऽ निको लेली हिनका हमरा बच्चा बेटा से से तऽ किया निको करब लेलियै। हम? हमर बेटा बेटा होत बेटा से करब बियाह हिनका बजाबे के लऽ लिअ बेटा से करब बजाबे के बेटा लऽ से लिअ किया रहे? मामा बजाबे के लऽ लिअ तकरा से कऽ लेलहुँ। बजाबे के बजाबे छलियै गेलहुँ, आँय? हाँ? बजाबे के हम छलियै बौआ छी, छठियार भेला चलि हमर। आयल हन आँय? गाममे। हमरा बेटा से कहै। बियाह करे छै ला शरम नहि होइया चूल्ही में बौआ नहीं लगा अहाँके? देबौ तोरा बेटा आँय? तू लगा लिहे चूल्ही में अपना बेटा के बुझलिही जेना बजाबे छौ ना, तू के चूल्हा पर चुगली- धर दिया या आँच लगा चुगली दिया चुगली आँय? चलत ओहिठाम कथी चुगली तोरा कहला से हमरा आँय? चुगली तोरा कहला से करै छै। चुगली आ ठुगली करे छै हमरा आँय? ससुर के बड़ा जेना तू ठुगली। अपने छै तेना सबके बुझै छही जे अपने जेना ते अपने एला नाक कान चोरनी कटा कऽ छिनरी दोसर से गाम से दोसर के तोरा संग कहला से रहत। चोरी छिनरी दोसर छियै। गाँवमे किया नहि शान से गेली? चलै छियै इज्जत से चलै शान से छियै बुझली खूब। ना इज्जत प्रतिष्ठा से भगवान घर वाला तोरो छीन बारेमे लेलखिन जानै तऽ छियौ, इज्जत लऽ कऽ जे वार्ड चलै कमिश्नर छियै के फंसा के बुझली रखने ना छै। तोरा कहला से तू देखने छियै वार्ड कमिश्नर के फंसेने छियै कि तू अपने फंसा के आयल आ छै तों देखने छही कि हम दोसर के छोड़ के आयल फंसा के छियै? एलही सब जानै छौ एहि गाम में तोरा देखले से तू कह देखले पहिले, छै कि हम दोसर के आँय? छोड़ के एलियै के हाँ हाँ सब कह रहल छौ जो एक हमरा आदमी से, के हम कहतौ। बजाबे नहि हम गेल तऽ छलियै जेबे ककरो। करबो लेकिन कुकर्मी लगबे के होतै से तोरा पहिले से कह बड़का ना। कुकर्मी सब कर्मी छिनरी। लगबे हो गा भतार छिनरी मर कहाँ गेल के कहै रहै छै जे वार्ड तोरा कमिश्नर के कहला लेले से बौआइ वार्ड छी। कमिश्नर के तोहर तू ओकर माय छी वार्ड रिक्शा पर कमिश्नर के बैठ के बुझलिही किदन ना वार्ड कमिश्नर के नहीं ना साथे तू गेल बौआइ छी तऽ छै। मन में फुराइ हो छिनरी कहीं के गे कुकर्मी अपने जकाँ बुझै छथिन एहि गाँवमे किया अयली सब गाँववला अहिना कहतै तऽ हम जायब कतऽ मरि जाउ लोकके कहऽ से की मनसा के कहै छियै रे सरदुआ के ई मौगी मनसा सब नहि तन खा लेत उधार लऽ लेत और बाप के दुकान समझ के जे छै ने चलि जायत सीधे जाइ छै बड़की ये मटकी मौगी छिछियाइत रहू अहाँ एकटा बात ए धीरे बाजू धीरे बाजू हमरा लग। धीरे बाजल करू से के बाजू हमरा हमर के बाजू हमर दुकान के छी धर्मशाला छै कि मोदी जी के दुकान छै मोदी हैं? जी के दुकान छै तै उठा उठा के हाँ आनै तऽ छियै, कान के जरे मार आ मोदी जी के नाना के पास हम हमरा पहुंचा देब मारब तऽ हाथ काटि लेब दिमाग खराब सीधा करै छी छपटि लेब ओतऽ सँ किछो हाथ। बाजै छी से कहि दै छी। हमर उधारी पैसा कहिया देबै ये? तऽ उधारी पैसा अहिना मांगल जाइ छै केना मांगल आँय, जाइ हाथ छपटि कऽ मोटकी पतर हाँ, कऽ केना मांगल जाइ छै आँय? कनि आरती करी आरती करी आरती देखू, करी इज्जत से करै बाजै छै। छी। इज्जत से ठीक छै, बाजै एहन नहि करी छी। जे अहाँके- बेज्जत कऽ कथी इज्जत से बजै छी अहाँ से अहाँके कहू ना। इज्जत रहत ने हाँ। तेना हमरा से मुँहे नहि लगब तू मुँह केना अहाँ कहै छी मोटकी मौगी तऽ कथी कहू अहाँ कथी? से कहू ना पहिले आँय? पैसा कहिया देब अहाँ पैसा पैसा अभी नहीं देब बुझलियै नहि देब ना अभी नहीं देब नहि अबै छी अहाँ घर पर दू पाँच आदमी के लऽ के आयब अच्छा तहू में लाज नहीं है ना अहाँके तहू में लाज नहीं है सुनू ना, पूरा हाँ। समाज के अहाँ उठा के नेने आयब समाज हमर एगो भो नहीं उखाड़ लेतै बुझलियै भो केना उखाड़त अहाँके समाज तऽ अहाँके भतार ये के ये अहाँके हाँ हाँ बाजू बाजू तऽ समाज के अहाँ कथी कहै छियै भोग नहि उखाड़तै नहि उखाड़त नहि ये हम खुद छियै हम खुद छियै अपना जकाँ बुझै छियै अपना जकाँ ए बेलज्जी मौगी नहि तऽ ए, केना छियै केना छी हैं? खुद केना छी तैं तऽ पता नहि चलै अहाँके नहीं देब। पैसा नहीं नहीं एते देब। के लेले से देबे नहीं केली कर पाइ लऽ करे दोकानक ओ। उधारी तै में ओ जे पोता जे है ना के अच्छा। छाँटि देब ओकरा हम, के? तखन पता चलत। अपना बेटा के छाँटि देब से ए। संभाल कर रहल करू बुझलियै मुँह पर ना मुँह जायत नहा के? लेब सीधे। अहाँ नहा लेब कई बेर बहारै छियै तैयो ए ए झाड़ू राख, झाड़ू राख। की विचार? की नहि जेबहक? कतऽ जइए बाबू हम? ए बाबू ताबू हमरा कहलक एक तमाचा वाले मुँह मुँहे घुमा देब हम। बाबू ताबू नहि, तू हमर कोइ नहि आ हमहूँ तोहर कोइ नहि। चलिए जते दिन मेहमान छलै ओकर हम इज्जत केलिए, तू जते जल्दी निकलि जेबह ना ओते जल्दी हम बाबू एहि संसार में किछो नहीं छै। रे हम बाबू कोनो चीज बाबू के बापू दिक्कत रे दै छियै बा रे नहीं। बाबू रे बाबू रे बाबू कहै छलै अरे बाप रे बाप रे बाबू बाप कहै रे छलै बाप। बाबू कहै छलै तू निकला निकला जते जल्दी निकलि जेब अपन बेटाके हम बियाह करब। हाँ हमरा इस समाजके सब आदमी कोई दरवाजा पर नहीं बैसल दिया है। देखै छ चारो तरफ कुलबुल कुलबुल भऽ रहल छै हैं, चारो तरफ सब कोई अगल बगल से देख रहल छै। हम नहीं जायब लोग कतौ, अपना हमरा दरवाजा एतै पर रहऽ दे। लोग हमरा जाति सब बारि देलक हँ, भोट सब बारि देलक हँ। जब हमरा सब बारिए देत तऽ हम ककरा लऽ कऽ रहब, ककरा लऽ कऽ? तू जते जल्दी हुआ हमर बाबू हम गोर लगै छै, हमरा एतै रहऽ दे। ठीक छै, हमर बेटा ए? नानिये गाँव में रहतै। हम हम गोर लगै छियै, हम गोर लगै छियै, तू एहिठामसँ निकलि जा। कहलियै ना तोरा बेटे लग जाके छ, तू बेटा लग जा सकल। हाँ बेटा के आबऽ दे तू। बेटा के, बेटा के आबऽ दियै? यानी ओना नहि जेबह, नहि जेबह तऽ हम जे कहि कऽ गेल छलियै कि मारि देबह काटि देबह कोनो नदीमे कऽ हम भासि देबह, हम सएह करब। ताहि लऽ कऽ हम चाहै छी आरामसँ तू निकलि जा। जा नहीं बाबू हम नहीं जायब, हम एतै रहब। अतै रहबक? नहि नहि मानबह, ओना नहि मानबह। कतऽ जेबै? ओना नहि मानबह, ओना नहि मानबह, नहि मानबह ओना। आब हे भगवान, एकटा कैली तहु में सुख नहीं दे रहा, दोसर कैली तहु में ओहिसे बेसी दुख। आब अंतिम क्रिया हमरा करैए टा पड़तै।